चलू आइ अहाँ सबके हम देखा रहल छी जे केना हम छपबै। आ ओ एगो चाभीके रिंग छै जेकि चाभी रिंग केना छापि रहल छी और जेकि अहाँ सबके हम ई वीडियोमे पूरा देखाबऽ जा रहल छी जेकि देखबै जे हम कोन प्रकारके केना छापि रहल छी जे ओहिपर फोटो निकलि जा रहल छै। दुनू तरफसँ अहाँ सबके फोटो दिखायत। ओ जे गिलासवला अथी छै। आउ अहाँ सबके हम वीडियोमे दिखाबी। आगाँ बढ़ी, आगाँके तरफ चली। मशीन हमर देख सकै छी जे मशीन हमर सेटिंगमे लगा देने छी, सिस्टममे ऑन भऽ गेल छै। आउ अहाँ सबके वीडियोमे हम आगाँ देखाबै छी जे कोन फोटो हम छापऽवला छी। फोटो देखैत हेबै, फोटोके अहाँ सब जे समझैत हेबै जे ई फोटो एहने निकलतै, एहन नहि निकलतै, से बिल्कुल साफ निकलतै, बिल्कुल वाइट फोटो रंग अथी निकलतै, रंगीनमे निकलतै। जेकि देख सकै छी कि हम एहिपर फोटो निकालऽवला छी। एहिपर अहाँके दुनू तरफसँ फोटो देखेतै। ई चाभीके रिंग छै। आउ अहाँ सबके हम आगाँ देखाबै छी। मशीन देख सकै छी जे मशीन हमर चालू भऽ चुकल अइ। मशीन हमर सिस्टममे एकदम चालू कऽ चुकल छै। 150 टेम्परेचर हीट भऽ चुकल छै। एतऽसँ 350 टेम्परेचर हीट करऽके छै। एहिके बाद अहाँ सबके हम आगाँ देखायब। आउ आगाँ देखाबै छी। वीडियोमे पूरा बनल रहू। यदि जँ वीडियो नीक लागैत हैत तऽ जरूर फॉलो करब, शेयर करब आ लाइक करब। आ यदि हमर यूट्यूब चैनल पर हैब तऽ जरूर सब्सक्राइब करब। आउ आगाँ बढ़ै छी। अहाँ सब देख सकै छी जे हम एहिपर फोटो पूरा सेट कऽ चुकलियै। देखियौ एहिपर फोटो हम लगा चुकलियै। आब एहिके हम एहिके तर मशीनके तरमे घुसेबै। देखियौ ई पूरा 350 पर अपन कम्प्लीट भऽ चुकल छै। आउ अहाँ सबके हम आगाँ देखा रहल छी। पूरा देख सकै छियै जे कि हम एहि तरमे घुसाबऽवला छियै आ घुसा कऽ एकरा हम धऽ देबै। आब अहाँ सबके आब एहिके हम अन्दरमे दै छियै मशीन पर। देख सकै छी कि हम एहिमे धऽ चुकलियै। आब एहिके हम आगाँ देखाबै छी कि आगाँ हमरा की करऽ। एकरा हम दाबि देबै। एकरा हम दाबलाके बाद एकरा हम एहिपर छोड़ि देबै हल्का। आओर एतऽसँ हम की करबै, ओपन कऽ देबै। एतऽसँ हमर मशीन चालू भऽ चुकलै। आब अहाँ सबके मात्र 1.5 मिनटके इंतजार है। 1.5 मिनटमे अहाँ सबके हम पूरा कऽ के देखाबै छी। अहाँ सबके एगो मैजिक देखा रहल छी जेकि मैजिक देखऽके लेल एकदम तैयार रहू, एक्टिव रहू। आब चलू एहिपर ध्यान दियौ। कि जे मीटर चलि रहल छै, मीटर अहाँके पूरा जीरो हेतै। जीरो भेलाके बाद मशीन अपने बजतै। ओहिके बाद अहाँ सब देख सकै छियै कि हम एहिके अन्दरमे पूरा धऽ चुकलियै। जे धऽ चुकलियै तऽ आब हम एकरा हल्का हल्का टाइट कऽ देबै। हल्का हल्का एकरा हम टाइट कऽ दै छियै। देख सकै छियै ई एहि टाइपके चलि रहल छै। एकरा हम पकड़ि कऽ एकदम चालू देख सकै छी जे चलि रहल छै। अहाँ सबके यदि नीक लागैत हुए तऽ जल्दीसँ जल्दी शेयर करू, जल्दीसँ जल्दी सब्सक्राइब करू। आउ हमरा दुकानपर आ अहूँ सबके ई जरूर बनबाउ और यदि फोटो अपन छपबाउ। और हर चीजपर देख सकै छी जते भी आइटम छै सब आइटमपर एनाहिते प्रिंट हेतै, एनाहिते प्रकारके फोटो प्रिंट हेतै। अहाँ सब ई चीजके देखने नहि हैब। अहाँ सबके हम नया नया चीज देखा रहल छी। देख सकै छी आब एकर मात्र 10 सेकेंड बचलै। मात्र 10 सेकेंडके अहाँ सब इंतजार करू। 10 सेकेंडमे अहाँ सबके एगो मैजिक देखाबऽवला छी। आ एकदम अहाँ सबके नीक लागैत हुए तऽ जरूरसँ जरूर शेयर करू, सब्सक्राइब करू। और हमर यदि यूट्यूब चैनल पर आयब तऽ जरूर सब्सक्राइब करब, फेसबुक पेज पर आयब तऽ जरूर फॉलो करब। देख सकै छी मशीन बाजि चुकलै। ओकरा हम ऑफ करबै। एकरा हम ऑफ कऽ चुकलियै। आब एहि मशीनके की करऽके छै, मशीनमे से हमरा एकरा निकालि लेबऽके छै। निकाललाके बाद अहाँके मैजिक देखाबऽके छै। देखियौ दुनू तरफसँ फोटो एक देखेतै। अहाँ सबके निकालि के देखाबै छी कि देखियौ हम एकरा हम मशीनके की करबै, उठा लेबै। उठेलाके बाद एकरा हम कनि घुमा दै छियै। घुमेलाके बाद हम जे एहि तरमे जे देने छियै एहि तरसँ हमरा निकालऽके छै। अहाँ सबके देखेने छलहुँ हँ। देख सकै छी जे एहि तरमे हम धऽ चुकलियै। एकरा हमरा निकालऽके छै। आब अहाँ सब एहि चीजके देखबै। ठीक, एकरा हम आब अहाँ सबके आब हम अपन एगो चीज मैजिक देखाबऽ जा रहल छी। अहाँ सब देख सकै छी जे एहि साइड देख सकै छी जे फोटो दिखाइत हैत जे एखन अहाँ सबके देखेने छलहुँ, देखा रहल अइ ने। आब ठीक एकरा उतारबै तऽ इहो साइडसँ अहाँ सबके फोटो देखायत। आब अहाँ सबके हम ई उतारि कऽ देखाबै छी। काफी ज़्यादा गरम छै, एकरा आरामसँ छुबऽके रहै छै, नहि तऽ हाथ जरि कऽ राख भऽ जायत। एहि लए कि 350 डिग्री टेम्परेचर पर ई हीट होइ छै। तऽ समझि सकै छियै अहाँ सब एहिके बारेमे। देखियौ इहो साइडसँ देखाइत हैत, सेम देखाइए, इहो साइडसँ दिखा रहल अइ। आब कहू अहाँ सबके केहन लागल। यदि नीक लागैत हुए तऽ जल्दीसँ जल्दी एकरा शेयर करू आओर सब्सक्राइब करू। और यदि हमर फेसबुक पेज पर हैब मिश्राजी मिथिला ब्लॉग पर तऽ एकरा जरूरसँ जरूर फॉलो करब। ऊपरमे फॉलो लिखल हैत, ओकरा फॉलो करू। यदि यूट्यूब चैनल पर हैब तऽ नीचाँमे सब्सक्राइब लिखल हैत, सब्सक्राइब करू आ बेल आइकन बटनके जरूर दबाउ। एहि लए कि हमर टोटल वीडियो अहाँ सबके पास पहुँचत। हमर यूट्यूब चैनल अइ अंकित मिश्रा ब्लॉग कऽ कऽ, आओर फेसबुक पेज तऽ अहाँ सब गोटाके मालूम हैत मिश्राजी मिथिला ब्लॉग। हमर तऽ ई मिश्राजी सब फेमस छी, ताहि दुआरे एहिसँ ज्यादा आओर हमरा फेमस करऽके कोशिश करू आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करू। देख सकै छियै यदि नीक लागैत हुए। तऽ जरूर एक बेर शेयर करबै, सब्सक्राइब करबै। जय मिथिला, जय मैथिली। आब अहाँ सबके दोसर चीज छापब तऽ दोसर चीज देखाबऽके कोशिश करब अगिला वीडियोमे। देख सकै छियै चाभी रिंग छलैए तऽ अहाँ सबके देखेने छलहुँ जे ई चाभी रिंग छै, तऽ ओहिसँ अहाँ सब समझि सकै छियै। देखियौ देखा रहल है ने ई चाभी दुनू तरफसँ, देख सकै छियै। चलू एतहि हम वीडियो अपन खतम करी। आब अगिला वीडियो अहाँ सब देखब, अगिला जे हम सामान निकालबै आओर ओहो सब अहाँ सबके हम जरूर देखायब।